हमर भाय बहिन, बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत यीशु मसीहके आशीष आ हुनक कृपा आ हुनक दया आ हुनक सामर्थ्य, हुनक उपस्थितिके व्यक्तिगत रूपे अहाँके अनुभव होइक, एहि बातक लेल, एहि बातक बतेबाक लेल हम अहाँके सन्मुखमे उपस्थित छी। तहन जाहि विषय वस्तुके ऊपर हमरा लोकनि चर्चा करब ओ थिक महान रहस्य की अछि। ओहि महान रहस्यके बुझनाइ की आसान अछि? की अहाँ बुझि सकलहुँ हेँ, वा कि हम बुझि सकलहुँ हेँ, वा केओ आओर बुझि सकैत छथि? मुदा आ ओहि महान रहस्यके, ईश्वर के छथि, ईश्वर केहन छथि, हुनक स्वरूप की छनि, एहि सब बातक बुझनाइ ओतेक आसान गप नहि थिक। मुदा प्रभु यीशु मसीह स्वयंके ततेक विनम्र कऽ देलखिन, ततेक नीचाँ खसा लेलखिन, जाहिसँ हुनका लग केओ जा सकैत छथि, हुनकासँ पूछि सकैत छथि कि यौ अहाँ के छी, अहाँ किएक एहि धरतीपर अयलहुँ हेँ, अहाँके एहि धरतीपर आबैके उद्देश्य की अछि। सबटा प्रश्न हमरा लोकनि यीशुसँ कऽ सकलहुँ हेँ। एहि बातक विषयमे अहाँ देख सकैत छी पहिल तिमुथियुसक पोथी आ तकर 3 अध्याय 14 पदसँ लऽ कऽ 16 पदमे। पहिल तिमुथियुसक पोथी तकर 3 अध्याय 14 पदसँ लऽ कऽ 16 पदमे। पवित्र पोथीमे आनो ठाम, अर्थात पवित्र पोथी बाइबिलमे आनो बहुत ठाम एहि रहस्यक भेदनके देवल गेल अछि। एसाया अपन पोथीमे लिखने छथिन, ओ बाजि रहल छथि कि ओ अबैया छथि आर एकटा ठूठसँ प्रभु यीशु मसीहके, परमेश्वर पिताके पुतके उत्पन्न हेतै, अर्थात उत्पत्ति हेतैक। एकटा ठूठसँ ओ जन्मता, मतलब बहुत विचित्र स्थितिमे हुनक जन्म हेतनि। जहन प्रभु यीशु मसीहके जन्म भेलनि तऽ एहि बातके, एहि रहस्यके उद्घाटन भेल अछि, किएक तऽ एहि बातके रहस्यक उद्घाटन एसाया करऽ चाहैत छलाह आ जहने प्रभु यीशु मसीहके जन्म भेलनि ओहि रहस्यके उद्घाटन भऽ गेलैक। प्रभु यीशु मसीह ओहि महान रहस्यके, अर्थात जाहि रहस्यके विषयमे मनुखके अखन तक जानकारी नहि रहनि, ओहि बातके ओ बतौने छथि, ओहि बातक ओ देखौने छथि, ओहि बातक ओ सिखौने छथि, ओहि बातक ओ प्रगटीकरण कऽ देने छथि। प्रभु यीशु मसीहके देह धारणमे, अर्थात जहन वचन देहधारी भेलैक, जहन वचन मनुख बनि गेलैक, जहन वचन एकटा मनुखक छोट नेन्हा बनि गेलैक आर मैं मरियमसँ ओहि धरती पर एलखिन, तहन ओहि महान रहस्यके रहस्योद्घाटन भऽ गेलैक। यह थिक महान रहस्य। प्रभु स्वयं, पिता स्वयं मनुख बनि कऽ एहि बातके साबित कऽ देलनि, एहि रहस्यके जे अखन तक रहस्य छल तकरा ओ उघार कऽ देलखिन, देखार कऽ देलखिन, जाहिसँ एहि रहस्यके बुझिकऽ अहाँ बा हम एहि बातके सीख सकलहुँ हेँ। पहिल तिमुथियुसक पोथी आ तकर 3 अध्याय 14 पदसँ लऽ कऽ 16 पदमे अहाँ एहि बातके देखै छी। एहिठाम लेखक बड़ नीक रीतिसँ परमेश्वर पिताके ओहि महान रहस्यके, अर्थात ओ किएक अयलखिन, किएक मनुख बनि गेलखिन, किएक नेन्हाक रूपमे सन्मुखमे अयलखिन, एहि सबटा बातके बड़ सरलतासँ ओहि गम्भीर भेदके, ओहि गम्भीर ज्ञानके बड़ सरल कऽ के हमरा सभक सन्मुखमे परोसि देलखिन, जाहिसँ ओहि रहस्यके भेदनके हमरा लोकनि बुझि पाबी, ओहि रहस्यके भेदके हमरा लोकनि आगाँ लऽ जा सकी आ जे मनुख बहुत कम पढ़ल लिखल लोक छथि हुनको एहि रहस्यक विषयमे जानकारी भऽ जाय कि कतेक आसान छल प्रभु यीशु मसीह जानैत छलखिन कि मनुख जातिके कतेक ज्ञान छनि, ओ कतेक ज्ञानी छथि आ हुनका कतेक ज्ञान भऽ सकै छनि। किएक तऽ हमर जे सामर्थ्य अछि, अर्थात मनुख जातिके सामर्थ्य, ओहि सामर्थ्यके विषयमे प्रभुके मालूम छनि, यीशुके मालूम छनि। ओ चाहै छथिन कि ओहि सामर्थ्यमे आबि कऽ मनुख परमेश्वरक दिस ताकैक आर एम्हर ओम्हर नहि देखैक। हमरा सब कहियो एम्हर कहियो ओम्हर देखैत रहै छी, जे उचित गप नहि अइ। जहन हमरा सबके सोझे देखबाक अइ तहन सोझे हुनके दिस ताकी, एम्हर ओम्हर ताकैके की आवश्यकता, की जरूरत अइ। जहन अहाँ बा हम एम्हर ओम्हर नहि ताकब, सोझे यीशुक दिस ताकब तऽ ई बात भऽ सकै छै। पहिल पत्रस हमरा लोकनि जहन पढ़ै छी हुनक पोथीके, हुनक पत्रीके, ओ लिखने छथिन कि मनुखके की एहिठाम एहि धरती पर हुनकर कतेक मजाल छनि, अर्थात ओ की की कऽ सकैत छथि। पत्रस कहै छथिन कि हमरा सब एहिठाम बहुत कमजोर स्थितिमे छी। मनुख अपना आपके केतबो मजबूत बुझैत छथि, वास्तविकता इएह अइ ओ मजबूत वस्तुतः छथि नहि। परमेश्वरक सामर्थ्यक सन्मुखमे, परमेश्वरके ज्ञानक सन्मुखमे हुनक सामर्थ्य शून्यके बराबर छनि। हम तऽ कहब कि शून्योसँ नीचाँ छनि। मुदा प्रभु यीशु मसीह एहि भेदके, एहि रहस्यके उद्घाटित कऽ देलखिन, अर्थात भेदन कऽ देलखिन आ हमरा सभक सन्मुखमे आनि कऽ राखि देलखिन कि देखियौ महान रहस्य इएह थिक। स्वयं पिता, स्वयं परमेश्वर, स्वयं सृष्टिकर्ता अपना आपके एक नेन्हाके रूपमे एहि धरती पर प्रकट कऽ देलखिन, एहि धरती पर आबि गेलखिन आ तरह तरहके दुख तकलीफके अहाँके लेल वा हमरा लेल सहलखिन। एतबे नहि, हुनका बहुत अदना मनुख बुझिके, बहुत खराब मनुख बुझिके ओहि कालके राज परिवार हुनका मृत्युदंड दऽ देलखिन। आब सोचियौ ओहि महान भेदके समझेबाक लेल ओ कतेक स्वयंके विनम्र कऽ देलखिन। आब तऽ अहाँ बुझि गेल होबै कि महान रहस्य की थिक। प्रभु अहाँके आशीष देत।